देखी ई खेत जे छौ हाँ ई खेत हमरे छियै ई खेती हाँ ई खेत एतऽ से ओतऽ तक बाप रे पूरा हमरे छियै तोरा लेकिन दीदी बाबू बढ़िया घर में शादी कैले हो ना तऽ तें दुआरे हम माय बाप के बात में रहलियै आ ई देखी ई जे बड़का कोला छौ हाँ इहो हमरे छियै ओ जामुन के गाछ हमरे छियै बाप रे आ चल ना देखा देबो बस लेकिन तोरा गांव देहात में मन लागल हौ ई सब खेती पथारी करे आबै छै हमरा तऽ कुछ नहीं कराबै छै गे तऽ हम गांव में शादी कऽ के की करबै सुन देखी गांव घर के ने वातावरण एते शांत मिलतौ एते नीक मिलतौ जेकर जवाब नहि बुझलिही हाँ। तऽ चल ओ गाछी में देखा देबो दतमन गाछी सब हौ हाँ देखाइए देबो आम के गाछी सब हौ कते मुंह महकै छै धोइ छी नहि गे धोइ छियै दतमन साइड गेलै बुझलिही काल्हि नहि ने एलियै एने रहि गेलियै तोरेमे तऽ दतमन से धोना जरूरी छै कॉलगेट ब्रश किया नहि राखै छै धर नहि हम पेस्ट राखती रह ओइसे बाबू धोइते रह। कहलकै हन कि महींस ला बांस के पत्ता तोड़ के लेने आ गाछ में कोनो आ नहीं तोड़बै तऽ बड्ड मारि मारतै चारि चोरी के मारि कहतै छौड़ा भरि दिन खाली घूमैत रहै खेलाड़ करैत रहैया आ बांस के पत्ता नहीं माल जाल के देखै है एको रत्ती तोड़ के लाबै है ने यौ साड़ी यौ कुट्टी लगबै है मर्दाबा हाँ भौजी सब जे हमरा बांस के लिबैने जाइ छियै तकरा उठैतै के अरे पत्ता छलै तऽ पत्ता तोड़ै छियै ने अच्छा तऽ पत्ता तोरा छै तऽ बाँस अहाँ थोड़ी पत्ता तऽ पत्ता तोड़ै छियै तऽ ई देखियौ तऽ सब जे अहाँ छिप्पी लिबा दै छियै से सब केना झुकि गेलै हन आ बाँस भौजी ये आँय ई के है नथिया वाली यौ हमर बहिन छियै बहिन है तऽ अहाँ जे एतने गो नहि देखने रहियै अथी जे खेलै छलियै ओ गुल्ली डंटा हमरा तऽ बहिन के पहिले नहि गेल रही पढ़नाइ शादी में गेल तऽ छोटे सन रहे कचिया पहिन के घूमैत रहे अच्छा हाय किया गंजी पहन के केना देखियौ कते बोलू, नंबर के भऽ गेलै ये तऽ आइ कोनो घर पर सब रहै दिन छै छोटे रहै छै बढ़ै छै नहि लोक की अहाँ केहन भऽ गेली पहिले केहन रही यो पटना में रहै छै हमर बहिन पढ़ै छै ओ अलिन दीदी के गाँव घूमे देखै छियै गाछी उछी सब छै ताहि दुआरे से। तऽ घुमि लिअ ने पूरा गाछी घुमलियै सब तरफ देख लेलियै खेत उत सब देख लेलियै आब खाली अथी करे के छै दतमन दीदी तोड़ ने गे दतमन तोड़े तोड़े भौजी दाँत में तोड़ दिअ अरे दतमन की बात की करै छी अहाँ कहबै तऽ हम बाँसे उखाड़ि के अहाँके दऽ देब मुँहमे रगड़ैत रहब घुसाबैत रहब बेवकूफे नहि छै बांस उखड़तै आ बांस उखाड़े के बात करै आ छै बाँस उखाड़बो करतै तऽ हमरा मुँह में घुसतै आँय मुँहमे नहि घुसतै तऽ की होतै आओर कहीं घुसि जेतै ताकि हमरा में रोपबै बाँस के की आँय भौजी एगो बात कहै छी तऽ सुन ने बोलू ने कहली कि अपना बहिन से हमरा कन सेटिंग करा देना बड़ा सुंदर लागे है नथिया वाली यौ बक अहाँ की बजै छी यौ हमर बहिन अहाँके पुछबो करत पूछते केना नहि अहाँ चाहबै तऽ सब कुछ भऽ जेतै सुनू ने की? सेटिंग करवा दिअ ने हाय ऐसा में नहि रहू पत्ता तोड़ू आ घर जाउ पत्ता तऽ तोड़बे करै छी भौजी कन सेटिंग करा दिअ ने यौ नहि पूछत हमर बहिन अहाँके पूछते अहाँ अहाँ जे कहबै से करतै आ नहि अहाँ कहबै तऽ फेर ओहो बातमे कहि देब हम भैया के कथी कहि देबै हम भैया अहाँ जे उ छियै दोसर मर्दावा से फंसल जे हम कहिए देब यौ कथी करै छै दतमन तोड़ ने जल्दी हाय ओ देखने छी केना मोखलिया छै ने तही लए आइयो हाँ अहाँके की कहलक हमरा दैयौ हमरा पता है अहाँके केकरा साथ चक्कर चलि रहल है नहि कहबै सज सजि धजि के जाइ छै लिपस्टिक लगा के मिले ला राति के से हमरा नहीं मालूम है सुनू ने बोलू ना अच्छा लगा दै छी हम अपना बहिन संगे अहाँके सेटिंग सेटिंग करा दू ना तऽ नहीं कहब ई बात केकरो नहीं दू चारि टा आदमी से आरो करबै तऽ हमरा कोई दिक्कत नहीं है ठीक अहाँ किछु किछु कहियौ ने तऽ हम ओहिपर हम हाँ कहू ना भौजी हम केना किछु कहबै अहाँ अपने कहियौ ने तकर बाद हम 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 मिले ठीक है तऽ सुनू ना कथी कहै छी गे नहि किछु कहलियै कि दुनू आदमी तब बतिया हाँ। हम केनहे आबै छियौ बाँसके जड़िमे से देखने कोइ काटबो आर करै हम कथी बतियेबै एकरा से नहि बात कर ने आबै छियौ बाँसके देखने सुनू ना कथी बोलू की नाम भेल अहाँके नाम से अहाँके की काज यऽ यौ अरे बताउ ना कम से कम नामो जानना कोनो गलत बात थोड़ी है बताउ ना लागे जेना कि अहाँ पहलिए बार हमरा देखलियै मिललियै जे अहाँके हमर नाम पता नहि यऽ तऽ पहली बार छोट सीन में देखने रही ना आब तऽ जवान भऽ गेली आँय हमर नाम बुधनी यऽ बाजू की कोई काम काम तऽ बहुत ही नहीं कर अहाँ एकदम क्यूट लागि रहल छी ओ तऽ हम बचपने से छियै कि आइ थोड़ा ही छियै सुनू ना हाँ छोड़ू ना हाथ के हाथ छुए छी हम अहाँके केहन लागै छी अरे अहाँ कैसनो लागै छी तऽ हमर हाथ के छुए छी साइड होके बात करू ना साइड होके सुनू ना कहाँ कुछो हम कहै छी अरे भौजी के बहिन तऽ अहूँ हमरा भौजिए ने लागब सालिए ने ऐसा नहीं लागब होइ छै बुझलियै ना तकर मतलब की भौजी के बहिन छियै चाहे भौजी या तऽ अहाँ की चाहै छियै कि हाथ पकड़ के बात करी हाथ नहीं पकड़ै छी अरे एक दोस्त दोस्त के अरे छोड़ ना बस सन कल कहीं के सुन ना दू टट्टी पर सारा धुआ दी दै छै गे टट्टी पर कहाँ के सारा धुआ कहाँ के छोड़ले कि नहीं छोड़ले ए यौ देखै छी केना करै छियौ केना करे है केना के बहिन देखे तऽ नाची केना नाची गंदा आदमी हो करे गया? छै। अहाँके तऽ ठीके अहाँ ढोंग लागै रहि गेलहुँ सब दिन ललहा के ललहा यौ। इडियट, पागल कहीं के। नहि गारि दही गे। भौजी, की भऽ गेलै? कनि हँसिए मजाक कऽ लेलियै तऽ। एने सुन। हट कराउ। अहाँके लूर ढंग यऽ कि नहि यऽ? आँय, लोक पहिले पटाबै छै, सटाबै छै, तब नहि हटाबै छै। अहाँके तऽ पहिले छौड़ी पटैया नहिए ने, पहिले सोहाग राति मनबै लए तैयार रहै छी की? हँ भौजी, हम तऽ कहलियै अकेलेमे है, कनि हाथ पकड़ि लै छियै। हाथ पकड़बै तऽ पूरा भरि पाँजाके धऽ लेबै, लेकिन देखै छियै तेहन मरखण्डी है जे लथारि मारै है। अहाँ सबके भौजिए समझ लेलियनि जे भौजीके पकड़ि लै छै आ पकड़ा जाइए भौजी, तऽ उएह बुझै छियै जे ओकर बहिनो तेहने छै। ओ तऽ बचि गेलियै, अहाँके मारलक नहि, नहि तऽ मुँह कान राङि दितै ओ। अहें समझैयो ने, कम से कम सेटिंग चल कराउ ने। घर चल, गंदा इंसान, एकरा से बात मत कर, चल। सुन ना ये बुधनी। अच्छा, ये हम घर पर बौआ जाइ छी। ये बुधनी। पागल। उफ, साली हाथ से निकलि गेल। कहलियै जे पटि जेतै आ पटि जेतै तऽ जे मन होतै से करबै, लेकिन सेहो हाथसँ निकलि गेल। लेकिन एक बात है, मारियो खाइसँ हम बचि गेली। पिछला बेर जे दूगो तीन गो छोड़ीके छेने रहियै तऽ मुँहके पुक्का बना देने रहै मारिके। देखै छियै कहीं हमर मुँह खराब तऽ नहि है। हमर मुँह तऽ ठीके है। यौ दर्शक भाय, देखियौ तऽ कनि हमर मुँह ठीक से, कहीं मुँह हमर चुतिया नहीं तऽ नहि लागि रहल है।